मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहल अहाँ तक पहुँचे। दीदादी दीदादी जल्दी पात भए देलियै मैथिली मैथिली पात भए गेलियै मैथिली पात भए देलियै मैथिली पात भए देलियै दीदादी दीदादी मैथिली पात भए देलियै मैथिली ये, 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 वहाँ तो मिल गया ले, कथी मैथिली भेल? पात हे रुक, कथी भेल हौ? दीपी नेतन तऽ मैथिली पात कलियै तू तऽ तली तऽ तैयो ने पात तलबी देती दीदी दे देखी पलबे पता ले ले हे। देती ए सार दीपी कथी नेतन कथी दीपी नेतन तऽ पात कलियै तलती अरे तू परीक्षा जते दी तते थुती भेलै दीदादी तै तले तैयो ने पात तलते सार परीक्षा तो तू देबे न केले, तो पास केना भऽ गेलो? पलिता होइते ऑटोमेटिक पलिता भेलै। ऑटोमेटिक। ऑटोमेटिक पलिता। ऑटोमेटिक में ऑटोमेटिक कही ना तो तो मत वएह मैथिक मैथिक ऑटोमेटिक पलिता भेलै। तोलो ना ले त तै बात भेलै हम तै में दित्ती तन। अरे सर, डिक्टेशन कहै छै, डिक्टेशन। वएह दिते त ताला तब होतै ते तेना तेना। अरे तो आयो, अब तू परीक्षा देबे न केले तो तू केना पास भेलो? तीन ताल ताल अल लते तोलो ना एक दुई तीन ताल। चार साल हे तोरा के कहल बा फोन छल कहने ना देती एक दे तोलो ना लतले एतल ती पाप दो ताल दे लते ए दाल ते दे ते दे बाल तेल तो दो में पला लतवे तब हते तोलो ना। देखियो त सार दुनिया एकदम है अथी में आ एकरा ई खुशी देखियो केते होय छै बड़ भले कोरोना रहे देखियो। ताल तीन ताल एतल ती देलिए तैयो हम पास देलिए तोलो ना आले तब एतल ती पास में तीन पास दे देलिए। तो पढ़े में छै सार ढहले। इवन बुद्धि के देलको आय? देखी त ताल देती सर्टिफिकेट देलैया। उ बुझ लियो सर्टिफिकेट एलो ह। ये सर्टिफिकेट के कोन वैल्यू सार मूर्खावा सर्टिफिकेट ये। ई कते है सर्टिफिकेट? बोलते बा हे मामा फोटो तापलते नाम लिखलते। ये बाजी भेलै ह एसएलसी वाला के पास क देलकिया स्कूले के टेस्ट में एसएलसी वाला के पास। आ देखियो ना नहीं परीक्षा दे पली त सार केते खुश है। दीदी ने तन त पात दिए दियो ने सर्टिफिकेट ओकरा उहो ओकरा उहो न कहै अभी। स्कूल के त मुंह देखी नहीं गेल है, अब पढ़े के त बाते छोड़ दियो। स्कूल के मुंह नहीं नहीं, हम पूछे स्कूल में गिया ते ते कि मुंह हेते तोला के त हाल बता बना सुन दिए। ना, हम तोरा पूछै छियो, तू पासे जे भ गेलो त पढ़ के करबो ह कथी? पहिल त हमरा ना ई लग के कथी करबो ह? दतन त अभी तू पढ़ल लिखल ते बोल बुझली ना। हाँ। दतन कभी पढ़ल लिखल ते बोल त कहीं एन्ना दे त दे दतो गाली देते हमला तोला गाली देलको न पढ़ली त हमलो सर्टिफिकेट रहते गाली देते। चुप रे ताल तोले ताय पिए ल देतो नीत त बैतल देतो बलाती ते मानदान तलतो हमला तनिया नीत बेतत तब तीत बेतते पढ़ली रे त। सार यही पे तोरा कनिया नीक मिलतो त मिलतन त देती त एमा मन नाम ते लितल पोतो तातल ते तब न पात भेलिए त कथी? त घर मान के चल घर देखी जे तोरा देखा तो आ सवाल जवाब पूछ त कथी जवाब? आ उ तब हम तय देबे नाम दीदादी दल पल लिए बैतो तला लिए कनी दिन तुतियो तात लिए दीदादी हमला कहियो दलते पल लिए तीन ताल पात नहीं कर लिए तोलो ना ये ले त ऑटोमेटिक पात कर लिए तब ती कहबे न घर देख अच्छा देखियो एकर बुद्धि देखियो, कोरोना आयल या एग्जाम न भेले या ओइ के लगी एकरा स्कूल में त खुशी केते है सार देखियो। ये की गो ई है ना ये खुशी पूरा है, सबसे होते खुशी। पूरा दुनिया है एकदम बेहालत। हाँ, आई कोरोना के लगे आई भुखमरी आबि गेले आई ई सार के देखियो लेल हा के। तब ना हमें तलती पात तल लिया तते थुती ते दिन ते आई ताल तत्ती ता पलतो आ तू त न लही तलती कथी, पात कथी? कर गाली देबो। कथी कथी काटे पड़तै? तत्ती काटे पड़तो तत्ती। तत्ती? कत्ती कत्ती कत्ती। इतना खांसी कही बे, ना। हाँ वह तत्ती। दे, दे। सूद से तो सारा मर्दा वाला ये टट्टी नहीं है। थत्ती थत्ती एना ये तो खांसी मैं। कही ना। तो ख- थादल, थादल, थादल। ले सार, ले। थादल, थादल। थागल, थागल, थत्ती, रे। थत्ती। थादल। मान के चल आबे एसएलसी तोरा कोनो कारण बस तू पास भ गेले त आबू त पढ़े में सुनू ना, ध्यान सुनू ना, एकरा सन सन विद्यार्थी होते सारे एकदम निफिकिर वंगराइत होते। ना तत्ती ताते पलतो लमुआ दे मैं तत्ती ताते दे उधर बेटा पात कर लके गत न तले भगवती का गत न तले। देखी। तोला थादल ताते पलतो है। सारा मुंह सो न कटबो। अल्लाह ताल मुंह के काटे कत्ती काट पीता ना। मुंह सो न कटबो सार खसी खाइ छे। देती दे ताना तले सारा तत्ती अपने ताते। अपने से खसी जका। ताना तले तत्ती ताते गाली दे देबो तोला अतले ताल कर ले ले। तो तू परीक्षा देली उ त सरकार तोरा पास कर देलकै कोरोना के। त ओतले पत लेती। त पास पढ़ाई लिखाई के बाद तो हम पक्ष नहीं लेबू रे। पढ़ाई लिखाई के त हम पढ़ लिए ना। हाँ। हो, तै देबै बाबू त नहीं देलको आ, कछो सुन, ना। आओ, तोरा एबीसीडी आबै छौ? एबीसीडी आबै छै ना। एबीसीडी में कै गो अक्षर होइ छै? A B A B C D F J K L they M N. आ छोटका एबीसीडी? छोटका, छोटका ये छोटका। साला, एकरा भगा भगा। ये अते नीते जल्दी पास हाँ कर दाल। साथ एसएलसी पास कर जाए। जातियो दो। ले ये साथ ले। जातियो। ले ये ले। जातियो दो। साथ धरी। दो, हम अपना दले पर लबे तोला नाम देला तो दो। देखी रे, ई केहन मूर्ख है। नहीं दैया। हाँ हाँ सुमार, हाँ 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 सुनाओ। अला तली त पताली त तोते ते आदत भए देल छै। सुना, सुना। दैत लिए फेर पताली त तोड़ देल दे। सुना। जतै ती तू। सुना ने, कहै छियो, समझ, तोरा कहै छियो, ई लबा। ती तमदान नहीं। सुना ई ना। कुतील दो। सुना ना। नहीं चिरता, कथी देखो, कही से पहले सुनही ना। ई तोरा भेलो सर्टिफिकेट नहीं? ई भेले ताती पी के। हाँ, सर्टिफिकेट। साती पीते। आ तेकर बाद आब जे तू ई भऽ गेल, आब जे नौकरी के लागी जेबो तऽ एंट्रेंस बुझै छो? नोतली दो बोलता। तऽ ई पढ़ि के कथी करबो? भैंसिए चरेबो? ना। नौकरी करबो ना? पुलिस बनबे। पुलिस बनबो तऽ एंट्रेंस देबो कि ना? नौकरी ई तऽ देखतो, ई देख के नहीं देतो तोरा। इंतरान देबे ने ततला चले छिए ना। रे तोरा इंटरव्यू बुझै छो? इंटरव्यू। इंटरव्यू बात दिए। पूछतो। तोरा सामने में ल जतो, तोरा मुंह से पूछतो। पूछतो, तोरा हाँ। गाड़ी बियाहो में पूछते, नोतलियो में अच्छा। पूछते। बियाह जे भेलै तऽ तोहर मम्मी पापा पुछलकै ने हमरा, तब ने बियाह भेलो, तेहने तोरा पूछतो। हाँ। तेहने तोरा से पूछतो। नौकरी। कथी कथी पूछते? बहुते कुछ पूछतो, केना करके पढ़ली, कते पढ़ल छी, कथीमे नौकरी करै छी। आ तब जे तखनती जे जवाब नहि देबो तऽ सार कान पकड़ के भगा देतो। तऽ घंटा पर से बियाह होतो, घंटा पर से नौकरी होतो। तब तो पलह पलते। पढ़े पड़तो। रे देखिए। ई तऽ कोरोना के लके तोरा दऽ देलको ह ना। हाँ। एग्जाम नहीं भेली तऽ दऽ देलको ह। हाँ। आ आब पढ़े पड़तो। या पलबे पलते। हाँ। तब नोतली हेतै। तब नौकरी होतो। आ तब बियाहो में। आ तब बियाहो में, आ तब दहेजो देतो। हाँ। नहीं तो सार तोरा जा तोरा जोरे के बियाह करतो, बकरियो तोरा जोरे बियाह करतो। तब तो आप सर्टिफिकेट भए देले, आप पलबो तलबे। हाँ। दीदी एतला तो पढ़बो तलिया करबे देले ना। थी। पढ़ी पड़तो नौकरी के लागी। पलबै थी। हाँ। तू पलबै तार तो कलम तोल देबै पलैत पलैत। मैट्रिक देतै पास- तऽ हम कलम टंगे में राखै छियै हरदम। देखै छियै सार कलम के बुद्धि। टंगे में राखै हाँ छियै। हाँ, पढ़ुआ जे जादे सार एबीसीडी एबे ने करो, पढ़ुआ बनै छै। एबीसीडी वाला क्लास बीत गेलै, आब दोसर क्लास पलबै छै। हाँ, मास्टर। हाँ, आब एबीसीडी नहि पलबै आब छै। नहि पढ़ते, आब बड़का एबीसीडी वाला भेलै। बीतलै। हाँ, बीत गेलै। अतना डालिए तैये एबीसीडी हाँ हाँ पलबै। तै पर बड़का देतै भेलै तऽ तऽ। बड़का नहि पढ़ते। हाँ हाँ, अब बड़का पढ़िया। बड़का एबीसीडी ना। ये एकरा सुस्त मन स्कूल में धर ने यो। अब देखियो ना, अब कथी करिए। ई तऽ झूठ वही न ते एकरा सुस्त मन स्कूल में धर, वही में पढ़ती। सस्ता छै तू मनी तू। कतो आ आ आ अ आ तू एने बुझबो। आ वा अ हाँ, आ आ आ ई ई उ उ औ औ आ आ। एने बुझ गेलो ना? बुझ गेलियै। हाँ, एने पढ़े पड़तो तोरा। ती तता पलबै छै आ तिए तो ई। ई वही चौक में। तन नाम लिता दियो। उ ना हो पागल के स्कूल, पागल के खाना। अल्लाह ताला पागल वाला वही के बगल में। तो ही पढ़ लिया। ए, वही में बगल में, वही में ना, वही के बगल में। वैसे बगल में तो और पागल बैठते, पागल के बगल में पागल स्कूल। वही दुआरे कहै छियौ, बढ़िया से पढ़बो तो ओहि में न जाय पड़तो, न तो तोरा वही में जाय पड़तो। दीदी, तू इतालिया तो लात, हम बलिया तो पलबे, बुझली? हाँ, बढ़िया से पढ़ी पड़तो। तती तात तो है, तती तात है तो पलबे। रे कटबे करती, खसी के मांस अयबे करतो, तोरा पढ़बी तब नहीं अतै कि एके बार अब में तो बता। खसी के मांस तो खई है सुरेख सुरेख के। तती ते मत तुले तो तबे घोंगी तिए की इताल तो तुते हमर दिमाग ताते ते। ते तोरा- हले तात ले, हले तात। सुना न। दिमाग तात। सुना न, मुस खैबा? मूत के तो कहते मौत ते ते मौत। कथी बजे कर तो बोल। तोहरे मांस खाबे से ना बुझै छी मत कभी मत। ई ते मूत के मूत कथी के मौत के बे। दूर चार बकना ये। चुप चुप। हाँ। चल घरे खाए चल, एले जा। बता, चल। जा ना। ता ए, यहाँ नहीं है बा। अखन का आरती उतार देबै जो सर। आरती उतार। हाँ, जा ना, पढ़ पढ़ू। अच्छा सारे एबीसीडी आबे ने कर, आरती उतार देते जो सार। जकरा किस्मत में तू लिखे भी बुझती हुए। लाओ हमरो खाना ये।